अछि। ई बात तऽ अहाँ सच कहलियै मुखिया जी। अहाँ एहन मुखिया आइ काल्हि कहाँ जनमै छै यौ मुखिया जी। मुखिया जी, हौआ देखियौ के आबि रहल अछि यौ। बाप रे। आरो बहि मुखिया जी। गहुमन। सार हमरा गहुमन कहले रौ। गहुमन झा। धूर बुढ़, हमर नाम गहुमन झा नहि, हमर नाम अखंड मंडल अछि। हम छी गहुमन झा, उत्तरी मंगरौनीसँ एहि रघुनी देहट एहन विशाल पंचायत में भावी मुखिया उम्मीदवार। हम अपन बाबा बिसहारा ठाकुर के पोता, और हम अपन बाबा बिसहारा ठाकुर से आशीर्वाद लऽ कऽ एहि पंचायत के मुखिया चुनाव लड़ एलहुँ हैं। ई केहन अजीब नाम छौ रौ गहुमन। हे मुखिया जी, इज्जत से नाम लियौ, इज्जत से गहुमन झा के, नहीं तो तेहन जगह पर डसता जे डॉक्टरों के इलाज केला के बाद हाथ मटियाबऽ पड़तै। रे, कोन जगह पर डसै के बात कऽ रहल छही तू सब? साफ साफ बाज ना। वएह जगह पर जे तू बुझि रहल छीही। रे, तू सब भितरिया बात सब पर पर्दा डाल आ नारा लगबै जाइ जो। सार के तोरा सबके राति में काड़ी लगा लगा के तारी पिएबो सार के। गहुमन झा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। नागमणि छाप जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। 7 गामक विशाल पंचायत रघुनी देहट के समस्त छौरी मौगी, मतलब समस्त जनता के विनम्र निवेदन करऽ चाहब जे भारी से भारी बहुमत से हमरा जिता कऽ विशाल अजोध अजगर, मतलब विशाल मुखिया बनाबी, जैसँ कि ई पूरा पंचायत के डसि सकैत, मतलब पूरा पंचायत के विकास कऽ सकैत। जी तोहर बड्ड पीछे रहल छौ आइ काल्हि, कनि फन के सम्हारि कऽ राख आ नीक से प्रचार कर, नहीं तो जनता सब में जहर फैल जेतै, मतलब जनता सब के बीच में भ्रम फैल जेतै। सॉरी सॉरी गहुमन जी, आगू से एहि बातक ध्यान राखब। कनि रौतका एखन तक उतरि नहि रहल अइ। कहने रहियो राति कऽ कम पील कर, भोरे भोरे प्रचार करे लेल जेबाक छौ, तैयो सार सब पीबै काल में हाथ पैर छोड़ कऽ पीनाइ शुरू करैया। आइ से कम पीब। राति में तऽ तू सब हमरो हिस्सा पी लेला आ कम पीब कम पीब केने छे। अब दारू तारी के बात छोड़ आ इलेक्शन प्रचार के बात केनाइ शुरू करे जाय जो। हाँ जे आज्ञा मुखिया जी। अरे जीतेगा भाई जीतेगा, जिंदाबाद, जिंदाबाद। वोट तऽ भाई नागमणि छाप पर पड़तै बस, नहीं तो सबके एक तरफ से डस लेबै, पूरा पंचायत के लोग सबके डस लेबै सार। आहा गहुमन जी, पूरा गाम के जे अहाँ डसि लेबै, डॉक्टर के तऽ हाथ मटियबैत मटियबैत हाथ खिया जेतै। अरे मुखिया जी, हमर गारंटी अछि अहीं जितबे करब, अहाँ के अलावा कियो जीत नहि सकैया। अच्छा चलू मानि लेलहुँ अहाँ जीत गेलहुँ, ओना जीतऽ के तऽ सवाले नहि उठै छै, मुदा तैयो मानि लेलहुँ अहाँ जीत गेलहुँ, तऽ रघुनी देहट एहन विशाल पंचायत के लेल की करबै? पूरा पंचायत के डसथिन और की करथिन, मतलब पूरा पंचायत के विकास करथिन और की करथिन। धुर बुढ़ कहाँ के, तोरा अगर नहीं बाजल होइ छौ तऽ की मुँह खोलै छै? क्षमा प्रार्थी मुखिया जी, हमर गलती के क्षमा कयल जाय मुखिया जी। सुनू यौ झंड मंडल। अखंड मंडल नाम अछि हमर, बहिरा के सार। हाँ हाँ अखंड मंडल, अखंड मंडल जी सुनू, अगर हम जीत जायब तऽ पूरा रघुनी देहट गाम के लंदन बना देबै, पूरा पंचायत के लंदन, आ रोड अतुका रोड तऽ अमेरिका जेना रहतै, अमेरिका जेना। हाँ अरे बाय। हाँ, आ एतबे नहि, गरीब किसान सबके खेत में प्लास्टर करवा देबै, जैसा कि धान रोपै काल में ककरो पैर में थाल नहीं लागे। वाह, एतेक नीक विचार। वाह मुखिया जी, हमरो वोट अहीं के जायत। आब हमरो मोन कऽ रहल अछि जे अहीं के वोट दी। गद्दार धोखेबाज बेचना बेटा सार करिया, तारी पीले हमर पाई के, दारू पीले हमर पाई के, आ वोट दै काल में नागमणि छाप पर, से किया रे बेचना बेटा सार। मुखिया जी, ई तऽ गद्दार निकलि गेल, सार करिया आस्तीन के सांप कहीं के। है सार के, हमर नाम गहुमन अछि, बेसी साफ सफेरा नहि कैल करू। हे अहाँ के नहि कहि रहल छी, करिया के कहि रहल छी, बेसी बात पर फर नहि देखाउ, नहि तऽ। रे वह रे रामभद्रा के सार, होबै वाला भाभी मुखिया संगे एना बात कैल जाइ छै रे? यैह पर घरवाली हलवैया संगे भागि गेल रहौ से बिसरि गेलहिन? हलवैया संगे कहाँ, एकर बहु तऽ महिला न्यूज के जे रिपोर्टर नहि अइ जलील नारायण, ओकरे संगे भागल रहे न। अरे भाई, हम एकर दोसर घरवाली के बात कऽ रहल छियै, जे बियाह केलकै एकरा संगे आ दुरागमन केकरो और संगे कऽ लेलकै। है हमर कनिया हलवैया संगे भागल या टेंट वाला संगे, ओहिसँ तोरा कोन मतलब छौ रे सार? अरे हल्ला गुल्ला बंद कर यार, एतऽ चुनाव माथा पर छै आ तू सब नौटंकी ठाढ़ केने छै। तोरा सबके नौटंकी देख कऽ हमरा अपन साइर के याद आबि जाइया यार। सात सात टा बियाह केला के बादो अहाँ के साइर के याद आबैया, से किया यौ आखिर? तैयो साइर के याद आबैया? जहन 7 टा बियाह केने छी, आब की 32 टा बियाह के फिराक में छी? 32 टा और आ राव बाय, हमरो बियाह करा देना यार, कोनो बढ़िया नागिन, मतलब कोनो बढ़िया लड़की देख कऽ हमरो बियाह करा दे यार। आ पहिने इलेक्शन पर ध्यान दियौ तहन बियाह करब। हे यौ धामन जी सुनू। गहुमन नाम अछि हमर, नागेश्वर ठाकुर के बेटा गहुमन झा। गहुमन झा बजाओ हमरा, नहीं तो सार के तेहन जगह पर डसब जे घर अरे वाली सब। हाँ गहुमन झा जी सुनू हमर बात ध्यान से आब। कहियो ना, कहबै नहीं तो सुनथिन केना? हाँ भाई कहियौ, की कहऽ चाहै छलियन? अरे हाँ भाई बाजू, की बाजऽ चाहै छलहुँ हैं बाजू, चुप किया भऽ गेलौ? बाजू ने यौ, आखिर चुप किया छे? अरे भाई बाजऽ दिअ ने, बाजऽ देब तहन ने बाजब। हाँ तऽ बाजू ने, मना के केलक? अगर हम अहाँ के अपन साइर से बियाह करा दी तऽ अहाँ हमरा खिलाफ चुनाव नहि ने लड़बै? अहाँ कोनो और पद से ठाढ़ भऽ जायब। ओना अहाँ के साइर देखै में केहन अछि? टाइम बम जेना, मतलब सुंदर छथिन। पूरा हॉट और ग्लैमरस साइर छनि हिनकर, दिल हमरा पसंद अछि। आब एतेक सुंदर साइर अछि अहाँके तऽ हम केना मना कऽ सकै छी, मुदा हमर एकटा शर्त अछि।